कते हिचनर ही मोगी से नहीं जाए। कलकैया धरकैया कोच लेलकै दुनू प्राणी घर में ढुकि गेलै आ सब ही ओहने जइ जतर धै जेने तरकारी बनेने है तेने ही हुआ। कहै है जे हम बड़ संस्कारी छी बड़ सफगर मौगी छी त केनाही घिनै ने पूरा घर। ई मौगी अखन तक नहीं हमरा चाभी दिए आइल। ठीके है कते दिन तू आरो रहबे गब्दी हन ले। अच्छा ठीक है कते दिन आ तू रहबे घर में गब्दी हन ले आ नहीं कुछो देबे, एक न एक दिन तो तोरा दिही पड़तो। हमरो ला उ पाई सब खोज के रखने छी ना गे तू चलबे पता पता। या रुपचान एमहर सुन ना। कथी बैठ न ये जे कथी कहै छियौ। कथी एगो बात कह त बेटा, तू बियाह हुआ से पहले तू हमरा से कथी री वादा कइने? बियाह त थे पहले गए तोला हम बियाह त थे पहले तथी वादा तेने थेलियो दे हम बिथैल देलियै। आब केला नहीं तू बिसरबे? बियाह भ गेलो बहू घर में चलि एलो त केला नहीं बिसरबे? त तथी त होइथे हमरा थाय न तू थोइल त तह न। तोरा गोर गहना दिया जे कहने रहियो जे जते बहू के जे रहतो सब हमरा the दिहे त अखन तक ला कहाँ हमरा हाथ में आलो से दिया कहै छी हम। ओ दल दहना। हाँ दे माय दल दहना ते तू बात तो कली थे तो हम अपना तनिया ते तो होबरे लात में तने रही दे दते दल दहना हाने थे माई के दिमाग लदा दियो आ ओतला दिया ते मने ने थेलो त नहीं देल तू। अब हमला में तोन दल थी। एगो बात कहता रुपचन, एहि घर के तो हमहूँ आदमीये छियौ। हाँ तू हमर माय थे थतबा सतबा मतार छियौ त एहि घर में हमर कोनो अधिकार है कि नहीं से कह। अधिकार तोल पूला ही घर तो तोले हो ने। जब हमरे घर है तो तोरा बहू के सोना चांदी दिए में हमरा कथी होइयो? कोनो हम बेच लेब कि खा लेब? काल भने तोरे बाल बच्चा होतो आ जब बियाह शादी करबे तो उहे गरगना न हम देबू रे कि बोर में हम कमा के तोरा बाल बच्चा के बियाह शादी करबू रे? क्या कहता अब तू हमरा? ए थे वाला बात मतलब तू अगाली तक थोड़ी थी नहीं गे माय। नहीं नहीं हम एहि घर के गार्जियन छियै। हाँ। सारा चीज हम करै छी त ई हमरा नहीं सोचे पड़ती त के पड़ोसी आके सोच देती हमरा? दे my आब तू हमरा देख हम तनिया के बहुते मनेलियो बहुते हम देलियो उ दल दना दिया वाला बात नहीं हो। अब तू देना तलबे तेना तोल हमरा ओइ में नहीं तो। देख रूपचन तोरा हम एगो बुद्धि वाला बात दै छियो आ तोरा ई चीज कहियो नहीं फुरतो। कोन बात तू हमरा कहै थे दे? रे नया कन्या बहुरिया हो नया एज के लड़की है मान के चल केहनो छी त तू ओकरा गाड़ी में दब छी कि नहीं छी? काल्हि भेने दोसरे छाड़ा मर्दबा पसंद जे आ जेतौ तोरा बहू के आ सब जे संपत्ति सारा गहना गुड़िया लऽ के जे दोसर मर्दबा जोरे भागि जेतौ तब की करबे? तखन में कथी लऽ के रहबे? वही दुआरे कहै छु बेटा जे सोना चानी न हमरा जिम्मा लगा दे। काल्हि भने मौगी भागियो जेतौ ओहि घर से तो ओकर सामान तऽ हमरा लग रहतै न, तोरा तऽ काम अतौ कि ने? My they हम एक बात तोरा तय दिछु तू तान थोइ त थुइल ने। हाँ कह न। हमरा बुझाया देना तू हमरा भल त अबै थे हमरा देना फुथल अबै थे आय दे my त बात त ओतला हम थेनु the तैयार थी थात फेला ल देने थी बाबू ते ल त द्याल रही आय ओतल मामा ल है आ तब उ मोदी ध्यान हमरा थोल त तेलत हमरा तल ते अहाँ लेलो बतले थी त लादा अहाँ हमरा लेल बहुते प्याला थी हमरा थे तब तैयार तू हमरा दंडा बात थी। नया होते तो तोरा ओते भर कबी ह तब न ओकरा सारा छूट तू देबही कैला नहीं बात बुझी छे? तेला देख तू बोले तू बेटी हमारा नहीं फुतलो बुझले। रे तोरा नीक बात हम कहै छियौ दिमाग में कैला न घुसै हौ? तैला तू हम नीक बात हम दिमाग में धुतेबे नहीं तलबे तू हमरा थै थै त की थती हमरा त तलबा लेते भदलती ने बा तोर बाते नहीं तलबे हम। हमरा बुझायो ई मौगी सिखा पढ़ा के ई छाड़ा के फिट क देलकै ई छाड़ा अब हमरा पक्ष में नहीं रहते। ए रुक आब न हम सही निशाना लगाबै छियै। पानी आनि दै छै कनिया के, नया कनिया है बाते न बुझित रहै छै। ये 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 हमारे आवता कथी कतऽ चलले ई पानि के जाड़ तार लऽ कऽ? ये कनिया नया आयल है आ अपना कल के पानी कनिया के न पची है केला त अइया के पानी ओइया के पानी फरक है त कनिया कहल कि हमरा ई कल के पानी न पचा। बेचारी के खोखी सर्दी से पूरे बुझाइ छै ओकर मन हक सक तऽ जाइ छी दोकान पर आ जाड़ के पानी आनि दै छियै। ढौआ तौआ के तऽ कमी है ना, मान लू आ घर के बेटी पुतोह तऽ हमरे इज्जत है ना, तऽ पानी पीती तब ना स्वस्थ रहतै, तऽ घर के काम काज करत, अहाँ के देखभाल करत, तऽ वही दुआरे दोकान पर जाइत रहली है। ये ना करू ना, ये दोकान पर से लाबे कैला जाइ छी पानि? एगो पानि के फैक्ट्री खोलि दियौ घरे, पैसा के कोनो कमी है यहाँ के? आ ओना ई पानि जे नहीं पीतै तऽ कहूँ जे बीमारी से मरि जे जाइत। अरे तोरी के ये केते बढ़िया बुद्धि तू हमरा फ्रीए में दऽ देले है। सही बात, कथी लागी हम 2 दिन बजाओ 50-50 रुपया खर्चा करे, पैसा के तऽ कमी है ना, कनिए के नाम से पानी के फैक्ट्री खोल दै छियै। जोरे करही बा ही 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 कह ले ले, तोरे गाड़ी में की गो बत्ती साहब हमरा सब के ना आब। एना कर ना, ई माटी वाला घर में केला रखने छौ पुतौ के, जा कर गद्दी पर बैठा ना दही। अरे घर से आ पानी से आ कनिया के कोन लेना देना है? नहीं नहीं, हम जे नया बियाह क के अइली त हमरा केना कही अही कल के पानि पियो, बाहर बड़ ढौआ खर्चा होए त कहाँ ला के हमरा दे। अरे त तू दूती रहे आ ई कथी हो एकती गे गे, तू तो बात बात पर कनिए के भूल जाइ छी। ई कहता अपना आप के देखा कनिया के देख, कहाँ कनिया कहाँ तू आए कनिया में तो अपना में एके रंग के बुझी छी। छोड़, हम कैला एक रंग के बुझ, हम कहाँ भेली महारानी के बेटी आ कहाँ भेली गरीबा के बेटी। सुन, आई घर के हम केहू छियौ कि नहीं चुस्सी, हमरा जवाब दे। छे की केना नहीं छे, एहि घर के मलकाइन छे, आय हमर बहू छे, रूपचनमा के मतारी छे, कनिया के साथ छे, त केना नहीं छे कुछो, सब चीज तू ही छे। त कहूँ अधिकार साउस वाला ओना के तोरा पुतोह के कहने रहियौ, तोरा बेटा के कहलियौ जे हमरा जते घर गहना पड़ल छौ बियाह में सब हमरा दा। गे तोरा घरे गहना दे तू तो तू बुझबी कि हमरा अधिकार है, सेवा सत्कार करी जो निमन निमन खाना पका के खिबी तो तोरा नहीं भेल। नहीं नहीं, सोना चांदी जे हमरा दे तो धरे लागी त हमरा का भाग जबा। नहीं नहीं, सोना चांदी कनिए ला है त कथी सोना चांदी कनिए लगे भाग जतै? नहीं नहीं, बढ़िया है, अभी तक गिरथान बना ना दही। आप देखी हमर सास बना दे ओकरा। आप देखी, आप देखी कथी कथी बाजी छै। चुप भ गेलो, तोर हम चिन्ह लेलो बहुते बढ़िया त हमहु तोरा चिन्ह लेली बहुते बढ़िया से, तोरा जोरे मुहे न लगाइ दे। कपार रे फुटल ना जो तोरा सरकारी के बाप हम रहि गेली बियाह क लेली। कपार के आदमी फुटल आउ के कपार त हमर फुटल रहे जे तोरा हम ल एलियो। रे भाग मनो जे एगो बहु मरला पर हम बियाह क के भाग मनो तू जे हमरा एगो बहु मर गेल त तोरा ल एलियो। ई जो हां करही बा भाग हम मना, भाग त हमर है फुटि गेल। हमरा बुझाइया आब एहि घर में हमर जुइत नहीं चलबेला है, अपने मने नहीं चलबेला है रे। न रहते बाँस आ नहीं बसती बाँसुरी, एहन न खेल खेलबै कि सब खेले बिगड़ जतै। रुक, कलो पर जेबै दोकानो पर एते भीड़ रहै छै जेना बुझाइत रहै छै पा अहि रे बा केकर फोन झुनझुनाइ लगलै। भाई उठाबै छी हो भाई, हो के चाहो एना कहीं फोन केलक लोक। हेलो कुटुम, हम बजै छी, गरियाब नहि। अहि रे बा, फेनु सार गाड़ि पड़े वाला बात अभी तक ला आता पता नहीं कल क्या कहै छी गरियाब न। ए असार के छी? देखियौ देखियौ देखियौ, फेनु तऽ गरियाइए देलियै। यो हम बजै छी अहाँ पुतोह के मामा। ओहो गलती भ गेली, गलती भ गेली कुटुम, गलती भ गेली, माफ कर दी, माफ कर दी। यो तो पहले लोग आता पता दै छै, आता आते पता में 2-3 मिनट ल लेली त 2-4 गो गाड़ी सुन लेलिया। अच्छा कहू कुटुम कथी लागी फोन केलिया? कुटुम एहि लागी फोन केलिया कि बौआ नीक से रहै छै कि नहि, लड़ाई झगड़ा तऽ नहीं ने करे है घर में? कुटुम हमरा घर में लड़ाई झगड़ा केकरा जोरे करते? 4 आदमी के परिवार है, हम अपना परिवार जोरे रहे छी, लड़ाई पीट करी। अहाँ के जे है भगनी है जे अपन दुनू घर वाला घरवाली लड़ाई पीट करी है। मतलब बात नहीं बुझली, यो मेले मिलाप से रहे छी। नहीं नहीं नहीं, हमरा सबके घर में लड़ाई झड़ाई न होइत रहैया। ठीक है, बड़ बढ़िया अहाँ के भगनी। नहीं यो, अहाँ जेना बजै छी ताहि हिसाबसँ लगैया हमरा कि अहाँ कोनो चीज छुपा रहल छी। जे बात है से हमरा स्पष्ट कहि दिअ। ए मतलब हमरा बात पर अपने के विश्वास न है तो एना करू कुटुम, हम अपना बीचे अंगना में छी खन देने अखाड़ा आ सब परिवार मिल के वही अखाड़ा पर पहलवानी लड़े छिए। अहाँ आउ, अहाँ आउ आ यहाँ जज बन जाओ। हमरा दुनू कोई के जे फरछिया के है ना, जे कोन चीत होइ छै के पट होइ छै तकरा फरछिया दियौ। जा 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 या बुझाइ छै फेरो खिसिया गेलियै अहाँ कुटुम यौ। दत सार नहीं तर तब हमरा बात बात पर गाड़ी पढ़ा जाइत रहिए तऽ कहै छी कि गाड़ी पढ़ि दै छी। जा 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 गलती भऽ गेलै यौ, गाड़ी पढ़ा गेल फेनो खिसिया जाइ छी ताहि दुआरे हमरा पढ़ा जाय, ओहन कोनो बात नहि। रखू फोन। अरे सुनू ने कुटुम, कोनो जो अहाँ घर में हमर भगिनी झगड़ा लड़ाई करते चाहे कोनो बात होते तो अहाँ हमरा समाद पठायब। आ ओना तो अहाँ गार्जियन छी तऽ कनिका हाथ डाँट होबे करै छै, लेकिन उ जे कहीं कुछो कहत तऽ अहाँ हमरा समाद देब। ए होते होते कुटुम, ओते हमरा ज्ञान नहि पेलू, हमरा घर केना चली से हम बुझै छी। यौ महाराज, अहाँके घर है जे छल अहाँके भगिनी तऽ रहली पोखरी के पानी पीबित है, पीबित रहली कि नहि पीबित रहली? आ देख लियौ अहाँके भगिनी के लागी हम जान के पानी लऽ जाइ छी। अहाँके गाँव के लोग जूस देखना हो न होइत, आ अहाँके भगिनी हमरा घर में जूस से मुँह धोइया। आप बताओ कते सुख दिया? रखू रखू, हमरा ओते फुर्सत नहीं है सर, नहीं तो हमरा अपने टेंशन है। अब कोई कोई ना है। बाहु बाहु सारे 20 किलो न उठ। कनिया है, कनिया है, सुतल छा? हम आइ है कनिया, केना तू एते दिन के सुतै छा? राति में जमल छा? नहि माय, खैलियै नहि से कनि मन अलसा गेल ग तऽ सुति रहली। नहीं कोनो बात, ओहनो आब घर में काम धंधा न है जे तू करबा। कोनो काम हम आइ कऽ दियै? कथी कहै छा, घर में दूध पियै छली ना तऽ झट दबर तोहर याद चलि एलो ग, उहे दूध लकैलियो ग। तऽ माय अहाँ केला कष्ट कैली? आ दियौ ने हिनकर बेटा के पीते, बाबू सबके दियौ ने। ए छाड़ा छेर दूध पीतै आँय से कहता? अहाँ केला, हम अपने लऽ कऽ पी लितियै। कथी भेलै, सब दिन तऽ तू काम धंधा करै छा, गाड़ी में खाइला दै छा, आइ हमही तोरा दूध लेलियो दिया ताहिमे कोन पहाड़ टूटि गेली? ला गर्मे तऽ गर्मे। माय कनिका धऽ दियौ, हम सुति कऽ उठब तऽ पी लेब। गे माय गे, दूध ठंडा जतै कनिया, ओहनो दूध में गरम गरम केसर डालने छा, कहूँ जे गलि जतै तऽ ला ला पी ला। लू माय, आब अहाँ जिदे करै छी तऽ धऽ दियौ तऽ हम पी लेबै। गे माय गे, तू कहियो नहीं बुझै छा, जब नहीं करबो तऽ कहबा सास नंग टीनी है, सास नंग टीनी है। अखन दै छियौ मुँह कऽ तऽ तू पिए नहीं, ला पी। ई होते पी। जहर नहीं दै छियौ पिए लागे जे तोरा एते अथी होइ छौ, दूध है बाप रे। तऽ जाउ ने, हम पी लेबै। है तू पीबा, हम गिलास लऽ कऽ जायब तब ने हमर मन के संतुष्टि माय मिलत। अहाँ हमर रोटी केना कऽ भिरबै? हे भगवान, तोरा अब केना कम समझाइयो से कहता? दूध नहीं बढ़िया लगी छो? चाय बना के लाबि दियो तऽ? नहि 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 नहि। दही लाबि दियो? नहि। हाँ।